प्रणाम, अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी 24 घंटा में 900 गोटे के कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। पछिला 24 घंटा में 900 गोटे के कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 6158 गोटे के पीसीआर परीक्षण केला पर 836 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना एंटीजेन टेस्ट में 64 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि। पछिला 24 घंटा में काठमांडू उपत्यका में मात्र 348 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार काठमांडू में 286, ललितपुर में 43 गोटे आ भक्तपुर में 19 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे शुक्रदिन कोरोना संक्रमित के संख्या 2,82,890 पहुंचल। तहिना पछिला 24 घंटा में 2 गोटे के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल मंत्रालय जनौने अछि। प्रदेश दू सरकार प्रदेश के नाम और राजधानी तो नहीं सकल कहैत कड़ा आलोचना भ रहल समय में प्रदेश सभा प्रदेश के नाम और राजधानी के लेल प्रस्ताव दर्ता कराबऽ आह्वान केने अछि। प्रदेश सभा सचिवालय संजीव रंजित कुमार यादव एक सूचना जारी करैत प्रदेश के नामांकन आ स्थायी राजधानी तो क प्रस्ताव दर्ता कराबऽ लेल आह्वान केने छथि। सचिव यादव जारी केने सूचना में बैशाख 9 गते बेरिया 3 बजे धरि प्रदेश सभा सचिवालय में प्रदेशक नामांकन आ स्थायी राजधानी तोकबाक संबंधी प्रस्ताव दर्ता कराबऽ कहल गेल अछि। नामांकन आ राजधानी संबंधी प्रस्ताव दर्ता करऽ चाहनिहार प्रदेश सांसद प्रस्ताव दर्ता कराबऽ सकबाक सचिवालय जनौने अछि। विज्ञप्ति में प्रदेशक नामांकन के सवाल में नेपाल के संविधानक धारा 995 के उपधारा 2 बमोजिम प्रदेश के नामांकन प्रदेश सभा के 2/3 बहुमत से होबयवला प्रदेश सभा कार्य संचालन नियमावली 2075 के नियम 73 ख के उपनियम 2 बमोजिम प्रदेशक नामांकन संबंधी प्रस्ताव दर्ता कर चाहनिहार प्रदेश सभा सदस्य ओहि नियमावली के अनुसूची 3 ख बमोजिम बैशाख 9 गते बेरिया 3 बजे धरि प्रदेश सभा सचिवालय में दर्ता कराबऽ सूचना प्रकाशन कयल गेल उल्लेख अछि। तहिना राजधानी के सवाल में नेपालक संविधान के धारा 288 के उपधारा 2 बमोजिम प्रदेश के राजधानी प्रदेश सभा में तत्काल कायम रहल 2/3 बहुमत से होबय सकबाक प्रदेश सभा कार्य संचालन नियमावली 2075 के नियम 73 क के उपनियम 2 बमोजिम प्रदेशक राजधानी तोकबाक प्रस्ताव दर्ता करऽ चाहने प्रदेश सभा सदस्य ओहि नियमावली के अनुसूची 3 क बमोजिम बैशाख 9 गते बेरिया 3 बजे धरि प्रदेश सभा सचिवालय में दर्ता कराबऽ सूचना प्रकाशन कयल गेल उल्लेख अछि। एहिसँ पहिने विक्रम संवत 2076 साल चैत 4 गते प्रदेश के नाम आ स्थायी राजधानी के लेल सचिवालय केने प्रयास असफल भेल छल। प्रदेश सभा में नाम संबंधी 4टा प्रस्ताव आ स्थायी राजधानी संबंधी 3टा प्रस्ताव पर मतदान भेल छल, मुदा नाम आ राजधानी के लेल दर्ता कराओल गेल प्रस्ताव सब मध्य कोनो भी प्रस्ताव के पक्ष में 2/3 मत आबऽ नहि सकल। ब्लैकमेलिंग के कारण शोषण सहित आयल एक दलित महिला शोषण के विरुद्ध जनौला पर घर से विस्थापित हुआ पड़ल अछि। जिला के हंसपुर नगर पालिका वार्ड नंबर 9 रुदौली निवासी फूलो देवी महरा शुक्रदिन पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत न्याय के लेल आग्रह केली अछि। 2 संतान के माय समेत रहल महरा करीब 2.5 वर्ष पहिने नहा रहल अवस्था में अपने पड़ोसी अमित मंडल नग्न तस्वीर तथा वीडियो मोबाइल में खींचकर तस्वीर आ वीडियो फेसबुक में राखि वायरल क देब डर आ त्रास देखा कऽ अपना के विगत 2.5 वर्ष से शारीरिक तथा आर्थिक शोषण करैत आयल आरोप लगौली। अपन पति इंद्रेश महरा वैदेशिक रोजगार के क्रम में सऊदी में कार्यरत रहल मौका में अपना के डर आ त्रास देखा कऽ शारीरिक शोषण तथा 4 लाख रकम सेहो विभिन्न समय में लेने बतौली। 3 महीना पहिने अपन पति विदेश से घर घुरि चुकल अवस्था में सेहो जबरदस्ती फोन करबाक तथा शोषण के लेल दबाव दैत आयल में मंडल चैत 28 गते शनि दिन ओहि गांव के नाथ पोखरि के दक्षिण डिल में बजौलाक बाद अपना विवाह कर दबाव दिला पर ओ विवाह नहीं करब मुदा हमर बात नहीं मानले त तोहर जीवन नरकमय बना देव कहैत पुनः करनी के प्रयास कर लगला पर पीत में अपना छुरा प्रहार केला पर मंडल के गर्दन में किछु कटल बतौली। मंडल ओहि बहाना में अपना अनुकूल के व्यक्ति सबके बजा कऽ अपन घर सेहो तोड़ि देने आ अपन शक्ति के प्रदर्शन करैत परिवार सहित गाम निकाला समेत कऽ देला सँ न्याय लेल पहल कऽ देबऽ आग्रह समेत केली अछि। ओ अमित मंडल के पिता प्रदीप मंडल अपना के फोन कऽ कऽ हमर बेटा संग फसल बात सबके कहि देब धमकी दऽ कऽ अमित मंडल शारीरिक शोषण करऽवला तथा हुनक पिता प्रदीप मंडल बेर बेर आर्थिक रकम ठगैत आयल बतौली अछि। फोटो घीच लेलकै, हमरा ब्लैकमेल करै से हमरासँ बात नहि करबिही तऽ तोरे फोटो फेसबुक पर डालि देबौ, यूट्यूबमे धऽ देबौ, तू कहीँके नहि रहबही, तोरा घरवला रखतौ लिखी रखतौ, से सब कहै। मतलब हुनका डरि गेलै से हमर फोटो मतलब नहि धऽ दै सब पर, मतलब देखत मतलब कथी कहतै, हमरा मार की कहत से बात कहि कऽ ब्लैकमेल करतै तऽ ओकर बाप सब हमरा पैसा रुपैआ भेजै, ई सब मतलब झूठेके लऽ लऽ लैके मतलब अहीँके धमकी दै, मतलब तू ककरो कहबही मुँह खोलबही तऽ हम एना करबौ ओना करबौ। ई विदेश गेलै तऽ हमरा मारलकै पिटलकै से तू ओते पैसा कथी कैले नहि कैले। तऽ हम कहली से एना एनाके मतलब ब्लैकमेल करी मारिके डरसँ। तऽ हम ओकरा कहि देली के ओकरा कहली अपना हसबैंडके। तऽ हमरा कहै भेट उट एना ओना ओहि लए थान हैके। हम कहली ठीक है हम अबै छियौ। मतलब तारी बलट पर रहैके ओहो लग ओकरा मारली से मतलब हम ओकरा शादियो कहै छी कर नहि करै छै, चमार छै, एना छै ओना छै, हम बारा जाइ छी। हम कहलियै बारा जाइ छै तऽ मतलब तू ब्लैकमेल केला करै छै, मतलब हमर घर मतलब केला बर्बाद। मतलब हम जे कहै छी से हमरा रास्ता पर चल एना ओना, तऽ हम इनकार करै छी ताहि सबके लागि नहि तऽ मतलब 50। पत्रकार सम्मेलन में पत्नी संगे उपस्थित भेल इंद्रेश महरा अपना गरीब आ कमजोर भेला के कारण गाम में बदमाश कहल गेल मंडल अपन शक्ति देखबैत अपन 2 बेटा सहित संपूर्ण परिवार घरबार विहीन बनौने आ अखन गाम से विस्थापित होबय पड़ला से बाध्य भऽ कऽ संचार माध्यम संग मांग पड़ल बतौलनि। शुक्र दिन हुलाक माध्यम से जिला प्रहरी कार्यालय धनुषा में उजुरी दर्ता करौने बतबैत ओ अपना दलित आ कमजोर भेला के कारण न्याय के पहुंच में पहुंच नहीं सकला से सबके सहयोग कर आग्रह केलथि। तऽ हम विदेश में खटै छलियै रहै छलियै तऽ ई बात से मतलब जे धीरे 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 हमरा मालूम भेल। बाबू माय कहलकै जे मतलब पैसा कौड़ी से मतलब जब पठबै तऽ हम पुछलियै से मतलब कथी परिवार से मतलब पठेलियै तऽ कहै जे पुछबै परिवार से की करी नहि करी के तकरा से हम पुछलियै। अहाँ इनके पैसा पठबै छलियै? हाँ, एकरे नाम पैसा पठबै छलियै। अच्छा। तकरा पुछलियै तऽ मतलब जे कहै मतलब जे डेली कर्जा वर्जा वाला सुन के मतलब है और बोलू हुनका सब पुछल से बात करी तऽ ई मतलब जे क्लियर खोल के नहीं बोल, हाँ ते पैसा हसी रखने छियै ते देलियै है ना, ई मतलब जे धकचुकाय मतलब डरे बात करे में तऽ हम बुझलियै जब से कुछ मतलब गड़बड़ है के है ना। तऽ आज गाँव के आदमी से मतलब जे बुझलकै कि मतलब जे हाँ एकरा सुन के मतलब जे ई कारण में कोनो बात छुपल नहीं रहे मालूम भए जाए है ना। तऽ उ छड़ा जे मतलब एकरा से मतलब जे भी कुछ मतलब चाहे पैसा ठग के मतलब। नग्न तस्वीर के आड़ में डर आ त्रास देखा कऽ बेर बेर जबरदस्ती करनी केने तथा हुनक पिता ओहि के आड़ में अमित मंडल के पिता बेर बेर कऽ कऽ पति पठौने रकम से 4 लाख लेला से दुनू के हद धरिक सजाय के संगे लेने पैसा समेत फिर्ताक लेल पीड़ित महिला महरा मांग के लिए अछि। सप्तरी में बस के ठक्कर से एम्बुलेंस चालक के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में सिरहा के सुखीपुर रहनिहार 50 वर्षक छेदीलाल कामत रहल पुलिस जनौने अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत शंभुनाथ नगरपालिका 3 शंभुनाथ मंदिर के गेट आगू आइ भिनसर पश्चिम से पूर्व दिश जा रहल ना 6 ख 7 8 9 2 नंबर के बस विपरीत दिशा से आबि रहल 101 6 5 5 2 नंबर के एम्बुलेंस के ठक्कर देला पर एम्बुलेंस चालक कामत के घटनास्थल में मृत्यु भेल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरीक प्रवक्ता प्रहरी नाव उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देलनि। मृतक के लाश के पोस्टमार्टम के लिए लहान स्थित रामकुमार उपा प्रसाद स्मारक अस्पताल में राखल गेल अछि। तऽ ठक्कर देने बस पुलिस के नियंत्रण में रहल अछि। बस के चालक फरार भेल आ हुनक खोजी तीव्र रूप में भऽ रहल सप्तरी पुलिस जनौने अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली काल भिनसर 11 बजे के लेल सर्वदलीय बैसार बजौने छथि। समसामयिक राजनीतिक विषय में विमर्श कर प्रधानमंत्री के सरकारी निवास बालवाटार में सर्वदलीय बैसार राखल गेल प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि। नेकपा माओवादी केन्द्र नेपाली कांग्रेस आ जसपा बीच वार्ता भऽ रहल तथा सरकार समेत संकट पड़ल अवस्था में प्रधानमंत्री ओली सर्वदलीय बैसार आह्वान केने छथि। एहि बीच नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रधानमंत्री ओली संग टेलीफोन वार्ता भेल बतौने छनि। ललितपुर के एक कार्यक्रम में बजैत दाहाल ओली अपना के फोन केने बतौने छलथि। विद्यालय में कोनो भी विद्यार्थी शिक्षक व कर्मचारी के कोरोना संक्रमण देखल गेल तऽ 1 हप्ता विद्यालय बंद कर काठमांडू महानगरपालिका आग्रह केने अछि। महानगरपालिका आइ महानगर के विद्यालय सबके पत्राचार करैत एहन आग्रह केने छथि। विद्यालय शिक्षक विद्यार्थी व कर्मचारी में कोरोना संक्रमण भेटल तऽ ओ विद्यालय कम्ती में 1 हप्ता बंद कर महानगरपालिका आग्रह केने अछि। ओहि अवधि में वैकल्पिक माध्यम से शिक्षण पढ़ाई संचालन कर कहल गेल अछि। विद्यालय में संक्रमण से बचऽ लेल पालना कर पड़बाक मापदंड सब अनिवार्य पालना कर समेत आग्रह कयल गेल अछि। गंज स्थित भेड़ी अस्पताल में पीसीआर परीक्षण करौनी संबंधी उच्च संख्या में कोरोना संक्रमण पुष्टि भेल देखल गेल अछि। भेड़ी अस्पताल में परीक्षण केनिहार सब मध्य करीब 70% व्यक्ति में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। बृहस्पति दिन 183 गोटे के नमूना संकलन कऽ कऽ पीसीआर परीक्षण कयल गेल में शुक्र दिन आयल रिपोर्ट में 127 गोटे में कोरोना पॉजिटिव देखल गेल। भेड़ी अस्पतालक corona focal person doctor Sanket Rishal जानकारी देलनि। नेपालगंज स्थित अन्य प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण में सेहो 100% धरि नतीजा पॉजिटिव देखल गेल डॉक्टर रिसाल बतौलनि। वीर अस्पतालक सब कोविड आइसोलेशन सब संक्रमित रोगी सब भरल फोकल पर्सन डॉक्टर रिसाल जानकारी दिलाइत। नेकपा एमाले बागमती प्रदेश के संसदीय दल बोर्ड गठन केने अछि। संसदीय दलक नेता तथा प्रदेशक मुख्यमंत्री डोरमणि पौडेल के अध्यक्षता में शुक्रदिन प्रदेश सभा के संसदीय दलक कार्यालय में बैसल बैसार से 15 सदस्यीय संसदीय बोर्ड गठन केने अछि। एमाले संसदीय दल बागमती प्रदेशक प्रमुख सचेतक केशवराज पांडे, प्रदेश बोर्ड में नेता पौडेल, अपना स्वयं, प्रदेश सभा सदस्य अष्टलक्ष्मी शाक्य, राजेंद्र पांडे, अरुण नेपाल, शांति थिंग, उर्मिला कर्माचार्य, शशि जंग थापा आ सरस्वती बाटी रहल जानकारी देलनि। पांडे के अनुसार संसदीय दलक नेता तथा प्रदेशक मुख्यमंत्री पौडेल 3 सदस्य मनोनीत करत। बोर्ड में दलक उपनेता आ सचेतक पद के सदस्य रहबाक व्यवस्था रहल जनाओल गेल अछि। संसदीय दल के आजुक बैसार से संसदीय दल के संशोधित विधान के पारित करबाक निर्णय समेत केने प्रमुख सचेतक पांडे बतौलनि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका में एक बंदूकधारी के आक्रमण में पड़ि 8 गोटेक मृत्यु भेल अछि। अमेरिका के इंडिना राज्य के इंडियानापोलिस शहर में घटना भेल समाचार एजेंसी एएफपी जनौनी अछि। एएफपी के अनुसार ओतुका एक अंतर्राष्ट्रीय विमानस्थल नजदीक बृहस्पति के राति एक बंदूकधारी अंधाधुन गोली चलौने छल। ओ बंदूकधारी करीब 10 फायर केने प्रत्यक्षदर्शी के उद्धृत करैत ओतुका प्रहरी जानकारी देने अछि। आक्रमण के बाद ओ बंदूकधारी अपना के गोली दागि आत्महत्या केने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।